हे दीदी नहि कान, चुप भऽ जो। चल, हमरा बात के बुरा लगल अहाँके? हमरा कैला बुरा लागत? हमरा तऽ सब रंग के ताना सुनऽ के आदत बनि गेल है। आ ओ न हमरा सबके चित दुखला से केकरा कथी फर्क पड़ि सकै से? हम सब इंसान नहीं छियै, बुझाइ जानवर छियै। काजल, हम बुझै छी कि अहाँके मनमे दुख लागल है जे अंगनामे डटलियै, ताहिके लागि नहि कानू। हँ जीजा, हमरा आ दीदी के कोनो गलती नहीं छले, फिर भी ओया हमरे दुनू कोई के गलती बना देलके। हँ हँ, हम सब बात बुझै छी काजल। तखनी अहाँके हम नहि डटती मायके अगाड़ीमे तऽ माय सोचती कि बहुएके बात करै, ताहि दुआरे हमरा अहाँके डाँटऽ पड़ल। हँ, हम सब बात बुझै छियै। अहाँ डटली तऽ हमरा ओहिसँ कोनो दिक्कत नहि, बुझली नहि? आ ओहनो मायके मनेने रहियै तब जाके पोठियाके रह देलकै। आ तखनोमे सही आ गलतके छानबीन करितियै तऽ मायके पीत लहरितै। ओहि बातसँ तऽ माय खुश भऽ गेल होतै। ताहि दुआरे चलू घरे। ठीके है, नहि कोनो बात। हमरा सारोके तऽ राखऽके है घरमे ने। धीरे धीरे सब कुछ ठीक कर लेबै, चलू। केना कऽ हम जाउ घरमे से कहू तऽ? फेरो हमरा भाइके रखबै, फेरो माय अहाँके बात कहत। हम नहि जायब, हमसब कतहु चलि जायब। कतऽ चलि जेबै अहाँ? कैला कपार दुखाय वाला बात करै छै खाली। अहाँ चलि जेबै तऽ हम केना रहबै अहाँ बिना? खाली अहाँ अपने बारेमे सोचै छियै। गे दीदी, जीजा तऽ ठीके बात कहियो। आब कहियो तऽ चल ना। चलू ना। अच्छा, ठीक है। चलू। आ एकरा ए तू ई बोरे पहने रहबा। बैग में कपड़ा ले लिए, बुझलिए? बाजार से दऽ आनि दियौ पहनते। देलियै? हाँ। चल भाई, चल। सार बोरा पहन लेने। भोला के माय के बात विचार से तऽ लागल ओहो सब तैयारिए छै। कोनो धरानी ललिता के बियाह कऽ देबै, हमहूँ छुटकारा पाबि लेबै देरी के। ओ केला में कते बन बनाय छै काका? हे, कहाँ बन बनै छै कनिया? गेल छलियै भूला घरे। कैला गेल छलै? ललिता के कहलियै भूले से बियाह करा देतियै, तऽ उहे बात विचार सलाह करऽ गेल रहियै। ललिता के बियाह भुल्ला जोरे? हँ, केहन रहतै कनिया? बड़ बढ़िया लगतै दुनू गोरा के जोड़ी। ओहि दुआरे कहलियै आब लग में रहतै ने तऽ हमरा बड़ बीमारी हेतै तऽ आबि के देखैयो लए ओकरा ठीक रहतै। ठीक रहतै। ए अच्छा, डमरू कहिया एतऽ? 2 दिन में चलि एतै काका। चलि एतै ने? हाँ। धू, वएह चोटा सबटा लगेलकै, बात विचार उहे केलकै आ अपना आप भागि गेलै। काका, हमर फुआ के बेटी के बियाह छलै ने, तऽ बियाहे में गेल ही। अच्छा, नहि कोनो बात। एतै ने डमरू? हाँ। हमरा घरे पठा दियौ। साला बेंगवा अपने धुन में रहै अच्छा। छै। हम पठा देबै। ए भुल्ला के आ ललिता के बियाह होई है, इहे मौका है करके सौतीन से बदला लिए के। आइ कते दिनके बाद हमर बेटा हमर पक्ष लेलकै यऽ। बुझाइ है एहने धीरे धीरे बेटाके सब बात मनाबऽ पड़तै। ओना ई सब गेलै कतऽ? माय। आ फेरो तू एकरा कतऽ लऽ गेली से कहता? गई माय, रह दही ना, कथी भऽ जेतै? हम तोरा कहने छलियौ ने जे ओकरा छोड़ि कऽ या एकटा के झेलते छी, दोसरो के झेलू। गई माय, आन बिरान तऽ नहिए है, हमर सारे तऽ है। ओहनो माय, हम बाहरे रहै छी, ऑफिसेमे भरि दिना रहै छी। आ घरमे रहतौ तऽ कहल तऽ करतौ ने तोहर। आदमी तऽ एकटा तऽ रहतौ कामके लागी। काम करे ला राखे के मन होते तऽ राखि लेबै दोसर के हम, बुझले कि नहि? गई माय, जे तू दोसर के रखबे, जे हमर सारे के राखि ले। आ ओहनो माय, काम काज बहुते रहै है। ठीके है, छोड़ाके बात मानि लै छियै। वैसे भी तऽ एकटाके झेलते छियै, एकरोके झेले लै छियै कनि दिन, तब आसान हेतै दुनूटाके सङ्गे निकालै लए। गई माय, की सोचऽ लगले? नहि कुछो, ठीके है। तू कहै छी ने रहऽ दैके लागी, तऽ हम रहऽ दै छियै। हे दीदी, तोहर साउस ने बात मान गेली। हाँ रे, तोहर जीजा हो ने, जे कही ने से मान जाइ है। ठीके है, नहि कतौ रहैके ठर ठेकान है ने तऽ रहऽ दे, बुझली कि नहि? लेकिन ओकरा समझा दही जे ककरो से मुँह नहि लगेतौ, आ कोई कुछो कहे है ना तऽ हमरा कहे के लागी। अच्छा, ठीक है माय, हम समझा देबै एकरा। हाँ, आ फेर कहियो झै झगड़ा नहि ककरो से करे नहि तऽ बात ठीक नहि हेतौ। देखलिए माय, कथी कहल गया? माय के बात के विचार कर। आ ई सार कबा जाके तऽ हेबे। हे, ओना नहीं बाजा, ओना हम देह पर छड़ेब जब। हाँ। हाँ, जीजा साफ छ खोला। जीजा जे रह। आ ई सार कथी पहने छ? कपड़ा ले से कपड़ा पहना दे ओकरा, जाओ। जाइ छी पहना। आ कथी कहलिय, तोर बहिन कुमार ह? सार भागे भागे। बियाह कर लीती। आ सुनू ने, कथी कहै छी, लाउ खाय लागी, हमहूँ खाइ। कतऽ जाइ छी बाबू, ओनी घूमे। एगो बात सुन। हाँ, कह। हरदम घुमैये मने रहै छै। कहलियौ जे शादी बियाह तोहर आब आइ वाला छौ, बुझला कि नहि? लगभग लगभग सब फिक्स भइए गेलै। तऽ जे सिगरेट सिगरेट जे पियै छी से सबटा छोड़िहे। हो, कहाँ पी छियै? ए, नहि पियै छ गे, हमरा सब पता चलि गेलै। आइ हौ, तोरा के कहि देलको ई बात? के कहलकै? डमरू के कनिया नहि हौ, भंडारा वाली, से तोरा देखलको पियै तऽ के कहतै? ओकरो लेकिन ओ एकोटा बात पेट में नहीं अबैत रही। हाँ, उ झूठे कहैत हो, तो हम नहीं पियै छी सिगरेट, बुझलो? चुप, तू हमरा सिखाइ छियै? हैं, दिन दिन तऽ ठोरकारिये भेल जाइ छौ। हो बाबू, हम पहिने जकाँ आब सिगरेट कहाँ पी छी, कहियो काल मात्रे पी छियै। लेकिन उ नौकरनी के मुख देख लेत रही छी ने तऽ हमर मूड बिगड़ि जाइत रही कहियो काल। तू समय के इंतजार कर न, ओकरो हम तह लगेबै। आ गेल रही अंगना पर, ओते बात करली, देखली सप्तरी वाली कते लत छलै हैं। से तऽ छल। एको बेर जवाब देलकौ? नहीं, ओ तऽ अपना पुतोह के डांटे हाँ, छै। तऽ ओहो धीरे धीरे बदलि रहल छै। हम की कुछ कहबै, एहन चाल चलबै ने कि सप्तरी वाली ओकरा देख के नफरत करऽ लगतै, अपने घर से बाहर कर देतै, बुझले? हाँ हो बाबू, ओकरा कोनो विधि तू तो लगाबा तऽ। तऽ लगबे करते बेटी, खाली समय के इंतजार कर ले। हमर जैकेट धो दे। जा धले अंदर चिकन का घूमेला, घर में रहते तो मन अच्छा गल। अजुआ मन अच्छा गेलो, बड़ मन अच्छा गेलो। आई सुन, बेसी देर नहीं रहिए। होतै। जल्दी अभी। है ने सुनाई हवा? कथी भेला? छोट जाते भके हमरा कल पे एलै, हमर कल छुआ जाय। कल केना छुआ देते? मुंह कान धोइलिए ने, धोइ हमरा ने। कल पर के कहलक आवेला के? हटू त से जाउ गेलिए। आई एगो बात कहू तऽ, हम कल पर मुंह कान धो लेबै तऽ कल छुआ जतै? अहाँ बबलू के सार छी ने? कनिया छोट जाती है, तहु छोट जात छी ने, हमर कल ने छुएतै। की हमरा सार केना खेला करे? छोट जात नहीं रहबे करी, थुथुर निकलो त से। मुंह कान ये ओना केला कर छियै? कथी ओना कर छियै? हमर सार केना केला कर छियै अहाँ? आ के अहाँ के सार हबो त देखू त, छोट जाति भके हमरा कल में केना छू देलक, छुआ नहीं देती हमर कल। ओ, अहाँके कल छुआ गेल? हां तऽ कथी तऽ? पानिओ छुआ गेल अहाँके ने तऽ ठीके है, तऽ एहि लऽ कऽ तऽ हवो छुआ गेल होतै, तऽ अहाँ साँस बंद कऽ लू। हवा केना छुआ जेती आइ? कोनो हवा छुएलै? ओ, केना छुएलै? जब हवा बहै है तऽ हमर सारो के देह छुके जाइ है ने, तऽ हवा छुएलै ने? ई कोनो हवा तवा नहीं छुआई है, ओते हमरा ज्ञान नहीं दुकै के चाहिए। हाँ, तब हवा नहीं छुएलै तऽ पानि केना छुएतै? हाँ, चुप चुप, हम बुझै नहीं छी से अहाँ छी छोट जाति से बियाह करने छी, ताहि दुआरे अहाँ नहीं पछे एकरा लड़ै छी। सार है हमर तऽ हम नहीं पछ लड़बै। ए सार, धमा तुम मुँह कान। कैला धोती? हमर कल है, हमरा कल पर हटो एले, हटो। हे अरे, के हमरा धकली छी ये? धमा। आ कहै जे छी यहाँ गोरा तऽ धौ नै, एना झुकरा तिकुरा के लोक कहि के हम ठकबा देबै एकरा। जाउ ने, जकरा मन तकरा कहबै। ओते समझा के तो समझै छियै, एना जीविका में कल रहे। हाँ तऽ हमरा जीविका में कल नहीं गराली तऽ बेस अहाँ हमरा मुँह लगा के नहीं बात कहै छी। औरी नहीं देखाओ, बुझलियै ने? कथी औरी नहीं देखा माय? मूर्ख के मूर्ख रहे। मूर्ख छी हम, ई पढ़े के काबुल है, पढ़े लिख के अपने मूर्ख से ना बुझाय। कान धो लेली हम। हट हट, हम गोर गोर हाथ धोबो तऽ हमरो धुआ। वरना सार तोड़ दीजिए, हमरा मन है खा दे। जल्दी धुआ। बाधो जे नहि जाइ छियै तऽ जौन सब अपना मने कोनो काम नहि केलक। दही वाली। हँ। कतऽ गेल छल? खेत दिसन गेल छै। ए, ठीके छै। ओहि दिनका तोहर बर्ताव हमरा नीक लागल। तू तऽ हुआ के हटन टटन देलह ने, हमरा एकदम चित्त बुझल उ बात। हटन डटन नहि दियै तऽ केना होतै? नहीं नहीं, ठीक केलह। हमर बेटी के बबलू के साथ बियाह नहीं भेलै, ताहि ले हमरा कोनो तकलीफ नहीं, बुझलह ने? लेकिन एके गो चीज के तकलीफ यऽ जे कम से कम अपन जाइतो में छौड़ा के बियाह कऽ देत। ओ छोट जाइत छै, छौड़ा बियाह कऽ लेने है, ताहि दुआरे सबके नजर में गिर गेल छै। एगो बेटा छै, गलती कऽ लेलकै, हम बुझै छियै, लेकिन कथी करियै? कुछो कहबै बात तऽ ओ घर दुआर छोड़ि कऽ चलि जेतै तऽ हम कतऽ भऽ के रहबै? हाँ, वएह डर, वएह डर तऽ तोरा सबके खेलक आ छौड़ा सबके हिम्मत बढ़ा देलकै। छौड़ा सोचलकै जे धमकी देबै, हम छोड़ि के चलि जेबै तऽ हमर माय थोड़ी नहि स्वीकारतै, राखबे करतै। वएह दुआरे तोरा घरमे ई दशा भेल। आब हम कथी करियै? आब तऽ हम कुछो करियो नहि सकै छियै ने। कैला नहि कहि सकै छह? तू बहुतो चीज कह सकै छह। आ ओहने जे छोड़ि देबह तऽ ओहि छौड़ाके बुझेतै जे हम छोट जाइ छियै बियाह के लिए तऽ एकदम बड्ड नीक के लिए। ओकरा गलती के एहसास कराबऽ पड़तै कि हम गलती के लिए कहि के। से तऽ ठीके कहै छथिन। देखथिन ने, ओकरा साथे साथे ई टोल के लोग हमरो से छुआछूत करऽ लागल। तो करबे करत। अरे ओकरे बनायल सोनायल, ओकरे छुअल छापल तू खाई छह तो टोला के लोग कहबे करत, आ ई तोरा सुनही पड़त। आ नहीं तू चाहे छ कि एहि चीज से हम मुक्ति पाबी तो कुछ कर। नहीं, कुछो तो करऽ पड़ते, नहीं तो लोग के देखे के नजरिए बदल जेते। हमरा कहे के छल कनिया, करबा तो करा, नहीं करबा से तू जान ले। ठीके है काका।